नमस्कार। अपने सबके संग आइ हम शिवम कुमार चौधरी एकटा वीडियोके माध्यमसँ एहि दुआरे उपस्थित भेल छी जे लगातार लगभग सब पंचायतसँ जे छै से ई चीजके हमरा कम्प्लेन आबै छल जे डीलर सब मनमानी कऽ रहल छै। की मनमानी कऽ रहल छै तऽ सालके जे 12 महीना होइ छै, तऽ 12 महीनामे 11 महीनाके तऽ अनाज डीलर सब लोकके दै छै, मुदा 1 महीनाके अनाज ओ खा जाइ छै। तकर बाद आओर की, तऽ ओ जे 11 महीनाके अनाज दै छै, ताहिमे जे छै से प्रत्येक परिवारसँ 1 किलो चावल आओर 1 किलो गहूँम काटि लेल जाइ छै। एहने तरहक घटनाके लऽ कऽ आइ हम उपस्थित छी हाबी भौआरके नवल किशोर डीलर, जे हाबी भौआरमे नवल किशोर डीलर छथि, हुनकर ई घटना छै जे हुनकर कहनाम छनि जे मानि लिअ एहिसँ हमरा किछु नहि फर्क पड़ैवला यऽ, अहाँसभ खुद देखियौ। चूँकि आइ जखन हम अपन परिवारके, अपन घरके अनाज लेबऽके लेल डीलर साहेब लग गेलहुँ, तऽ ओ जे छै से 2 किलो काटिके देलथि। ओना हमर छोट भैयारी सब दिन जाइ छल यऽ डीलर लगमे अनाज लेबऽके लेल, मुदा आइ जहन हम गेलहुँ तऽ ओ 2 किलो काटिके देलथि। तऽ हुनका हम पुछलियनि जे ई की मानि लिअ आ तऽ ई सब दिन एनाही दै छियै, से आइसँ पहिले तऽ नहि केओ कदम उठेलकै आ नहि केओ बजलैए? तऽ हम कहलियै, नहि, ई तऽ गलत कऽ रहल छियै। तऽ ओ हमरा कहलथि, हँ, हम गलत कऽ रहल छियै, तकर की छै? तऽ हम सोचलहुँ जे नहि, हिनका सङ्गे बेसी बहस नहि करबाक चाही। हम तुरन्त एकटा आवेदन लिखलहुँ आओर आवेदन लिख कऽ बी डी ओ साहेबके पास बेनीपुर गेलहुँ आओर हुनका आवेदन देलियनि। आओर आवेदन देलाके बाद जे छै से एखन एहि वीडियोमे अपने सबके बीचमे आवेदन देख रहल छी। अपने सब स्क्रीन पर मे देखा रहल यऽ, आवेदन जे छै देख रहल छियै। आओर ई हम हुनका बी डी ओ साहेबसँ निवेदन केलियनि यऽ जे मतलब एहिके जाँच, घटनाके जाँच केलाके बाद जे छै से कठोरसँ कठोर सजा हेबाक चाही। चूँकि कहल गेल छै जे ककरो अनाज चोरी केनाइ ई एकटा बहुत पैघ अथी भेलै, जे मानि लिअ अनाज चोरी केलथि यऽ। तऽ अपने सब गोटासँ निवेदन करब जे एहि वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करी, अपन मित्रक सङ्ग साझा करी। नमस्कार, हम शिवम कुमार चौधरी। जय मिथिला, जय मैथिली।